आइ फेरसँ हम नया कथा लऽ कऽ, नव कथा लऽ कऽ, नव खिस्सा लऽ कऽ आयल छी। इहो फेर हमर जे पुस्तक अछि तितली संग दोष लगायब मैथिली बाल कथा संग्रह, ताहिमे सँ लेल गेल अछि। आ जे हमर आठम कृति अछि ओहिमे सँ जे हम कथा पढ़ि रहल छी। आजुक कथाक शीर्षक अछि चिड़ै सब केना बनल रंगीन। तऽ सुनी। मौसी माँके अबिते बच्चा सब प्रसन्न भऽ जाइत अछि। ठीक 7 महीनाक बाद ओ बहिन गाम आयल छथि। बहिन पूत बहिनदी सब हुनक आगा पाछामे लागल रहैत अछि। रूपम 4 भाइ बहिन अछि। सब आइ साँझे पढ़ि लेलक अछि। जल्दिए भोजन करत आ खिस्सा सुनबाक लेल बैसि रहत। मौसी माँ भोजन केलाक बादे खिस्सा सुनबैत छथि, तेँ हुनको जल्दी भोजन भऽ जाउ ताहिमे बच्चा सब लागल छल। सब गोटेके भोजन भऽ गेल छल। रूपम सब भाय बहिन आइ मौसीए माँ लग सुतल। सब एके घरमे जमा भऽ गेल छल। मौसी माँ 7 महीना पहिने 2 दिनक लेल आयल रहथि तऽ 3टा खिस्सा सुनौने रहथि। विशाल बाजल। एखन विशालके ई प्रसंग उठाबऽके पाछा मौसी माँके पोटे पाट देब छल। मौसी माँ अपन बहिनसँ बतिया चाहैत छली, मुदा धियापुता सब नहि मानलक। आखिर मौसी माँके खिस्सा कहे पड़ल। ओ खिस्सा एहि प्रकार सुनौलनि। तोरा सबके बुझल छौ चिड़ैके रंग बिरंगी के बनौलक? मौसी माँके एहि प्रकारक अनपेक्षित प्रश्नक सब धियापुता गुनधुनमे लागि गेल। ककरो फुराइए नहि रहल छल कि उत्तर देल जाय। एहन बात ओ सब नहि ककरो मुँहसँ सुनने छल आ नहि कोनो किताबमे पढ़ने अछि। ओकरा सभक शान्तिके चिड़ैत फेरसँ मौसी माँ प्रश्न कयलनि, ककरो नाम तऽ कह। कोनो बच्चाके मुँह नहि खुजि रहल छल। रूपमके छोट भाइ आशीषके नहि रहल भेलै। ओ मौसी माँ दिस तकैत बाजल, मौसी माँ अहीं कहि दियौ ने। तोहूँ सब अनुमान तऽ लगा, कोनो भगवान बनौने हेथिन। रूपमक बहिन पुष्पा डेराइते डेराइते बाजल, कोन भगवान? मौसीक प्रश्न पर पुष्पाके फुराइए नहि रहल छल की उत्तर देल जाय, कारण भगवान तऽ बहुत अछि। ओ आन बच्चा दिस तकलनि। ओ सब किछु सहयोग करय, मुदा केओ केश कुरिया रहल छल, केओ कान तऽ केओ कपड़ा सरिया रहल छल। रूपमक मायके बच्चा सभक तनाव देखल नहि भेल। ओ मौसी माँ दिस तकैत बजली, गे बहिन, जासूसी उपन्यास जकाँ किया करै छेँ? तोही बुझा दही ने। मायके सह पाय बच्चा सब सेहो उत्तर देबाक लेल मौसी माँ पर एक स्वरसँ दबाव बनौलक। अच्छा, सृष्टिके बनाबऽवाला के छथिन, ककरा सबके बुझल छै? मौसी माँक प्रश्न पूरो नहि भेल छल कि सब बच्चा हाथ उठा देलक। जोशमे रूपम हकलाइते बाजल, ब्रह्मा जी। नहीं ये मौसी माँ। हाँ, सबके उत्तर अबैत छौ, तैयो नहि अबैत छौ, अबैत अछि कहि केश कुरियाबऽ लगैत अछि। मौसी माँ बिहुँसैत बजली। सब गोटे गंभीरतापूर्वक मौसी माँ दिस ताकऽ लागल। रूपमक माय विशालके कनि आगाँ घुसि कऽ कहैत ओहो बैसि रहली। तऽ सुन ई खिस्सा, चिड़ै सब रंग बिरंगी कोना भेल? पुष्पा मौसी माँ दिस तकैत प्रश्न केलक, मौसी माँ सब चिड़ै एके दिन रंग बिरंगी भेल छल? हाँ, रूपमके सेहो एकटा जिज्ञासा छल। मौसी माँ रंग बिरंगी चिड़ै होबऽसँ पहिने कोन रंगक ओ सब छल? मौसी माँ ई प्रश्नसँ गदगद भेली। एतेक सुन्दर प्रश्न धियापुता सबसँ चलि आयत अपेक्षा नहि छलनि। ओ रूपम दिस तकैत प्रति प्रश्न केलनि, तो कक्षामे कोन स्थान अनैत छी? द्वितीय। रूपम बाजल, तो बहुत तेज छै, कनि आओर मेहनत कर, एहिबेर पहिल स्थान आनऽ पड़तौ। रूपमके माय सेहो किछु बाजऽके मोन भेलै। गे बहिन, विशाल बाहेक सब बच्चा तेजे अछि, कनि विशालेके आशीर्वाद दही जे नीक स्थान अनै। काल्हिसँ विशालो नीक जकाँ पढ़त। मौसी माँ विशाल दिस तकैत बजली। रूपम फेरसँ पूर्णे प्रश्न केलक, मौसी माँ चिड़ै सबके पहिने कोन रंग छलै? सबके पहिने उज्जर रंग छल, मौसी उत्तर देली। पुष्पा केश कुरियबैत पूछैत अछि, कौआके सेहो? हाँ। तो सब प्रश्न उत्तर नहि करऽ लाग, नहि तऽ अबेर, बहुत अबेर भऽ जेतौ। भोरे रूपम आ विशालके स्कूल सेहो जेबाक छै। रूपमके माय सबके सचेत करौलक। कनि गला साफ करैत मौसी माँ खिस्सा कहऽके शुरू केलनि। हजारों वर्ष पहिने के बात अछि, तहिया संसारक सब चिड़ै चुनमुनक रंग मात्र उज्जर होइत छल। ई देख कऽ एक दिन ब्रह्माजी सोचलनि, बेचारा भोला चिड़ै चुनमुन सबके एकेटा रंग भेलाक कारण बहुत दुख भऽ रहल हैत। ब्रह्माजी एहि सम्बन्धमे कंचन वनमे चिड़ै चुनमुनक एक बैसार बजौलनि। बैसारमे संसारक अनेको चिड़ै चुनमुनक अतिरिक्त कीड़ा फतिंगा सब पहुँचल। कंचन वनक बीचमे रहल बड़क गाछक के नीचा बैसार प्रारंभ भेल। ब्रह्माजी ओहिठाम लागल आसन पर विराजमान भेलथि। चिड़ै चुनमुन सब हुनक चारू दिस बैसि गेल छल। कपड़ा सरियाबैत फेर मौसीमा खिस्साके आगाँ बढ़ौलनि। किछु देरक लेल ब्रह्माजी ठाढ़ भेलथि आ चिड़ै सबसँ कहलनि, हमर प्रिय चिड़ै चुनमुन, तोरा सबके मात्र उज्जर रंगमे देखै छियौ तऽ चिन्हनाइ कठिन भऽ जाइत अछि। कोन चिड़ैके की नाम छै, तोरा सबके सेहो एक दोसरके चिन्हनाइ कठिन भऽ जाइत हेतौ। कौआ बाजल, हँ भगवान, हमरा बहुत कठिन होइत अछि। अच्छा ठीक छै, बीचेमे नहि बजै जो। हँ जँ हँ तऽ आजुक बैसार एहि लेल बजौने छी जे अपन अपन पसीनक अनुसार सुन्दर सुन्दर रंग देल जाय। एना केलासँ तोरा सबके चिन्हनाइ सेहो कठिन नहि हेतौ। ब्रह्माजी कहैत सब चिड़ै चुनमुन दिस एक बेर सरिया कऽ तकलनि। सब हुनके बात सुनि रहल छल। शान्त बैसल मैना दिस तकैत ओ आगाँ पुछलनि, हमर सुझाव केहन लगलौ मैना तोरा सबके? बहुत नीक भगवान। सब चिड़ै चुनमुन मैनेके स्वरमे स्वर देलक। फेर ब्रह्माजी कहलनि, आइ तू सब अपन पसीनक रंग मांग। रंग मांगऽमे कोनो संकोच नहि करिहे, जेहन रंग तू सब चाहबे ओहने रंग भेट जेतौ। एतेक कहि कऽ ब्रह्माजी आसन पर बैसि गेलथि। ब्रह्माजीके बात सुनि कऽ चिड़ै प्रसन्नतासँ नाचऽ लागल। मयूरक प्यू प्यू, सुगाक ट्यू ट्यू, कौआक काका, मुर्गा कुकरू कू, परवाके गुटरू गू आ कोयलीके मधुर कुकू के आवाजसँ पूरा कंचन वन गुंज उठल। मौसी माँके रोकैत रूपम बाजल, मौसी माँ, सुगा ट्यू ट्यू बजै छै, ओ तऽ सीताराम सीताराम कहने हेतै। ई बात सुनि कऽ मौसी माँ सहित सब हँसऽ लागल। मौसी माँ बजली, एहि खिस्सामे सुगा अहिना बजै छै। एहिके बाद फेरसँ मौसी माँ प्रसङ्गके आगाँ बढ़ौलनि। किछु देरक बाद बैसारमे आयल सब चिड़ै चुनमुन कीड़ा फतिंगाके आलो पालो अपन अपन पसीना रंग देल जाय लागल। सबसँ अंतमे कौआक पालो आयल। कौआ पियर रंग मांगलक। ब्रह्माजी ओकरा पियर रंगके बना देलनि। विशालके नहि रहल भेलै। ओ अपन माय दिस तकैत बाजल, आगे माँ, कौआके रंग पियर, हम तऽ एहन कौआ कतहु देखबो नहि केने छियै। मौसी माँ बहिनके बाजऽसँ रोकैत कहै छथि, पहिने पूरा खिस्सा सुनि ले, तकर बाद माँ बेटा बात करिहे। ब्रह्माजी कौआके पियर रंगके बना देलनि। कौआ अपन पियर रंग देख कऽ बाजल, भगवान, पियर रंग हमरा नीक नहि लागि रहल अछि, हमरा हरियर रंगके बना दिअ। ब्रह्माजी ओकरा हरियर रंगके बना देलनि। हरियर रंग बनिते कौआ हरियर रंग देखऽ लागल। भगवान, हमरा लाल रंग बना दिअ, हरियर रंग नीक नहि लगैत अछि। आ जखन लाल रंग बना देलनि तऽ बैगनी रंगके मांगऽ लागल। कौआ अपन बैगनी रंग देख कऽ बाजल, भगवान, ई तऽ नीक नहि लगैत अछि, कोनो दोसर रंग दऽ दिअ। कौआक बात सुनि ब्रह्माजीके क्रोध आयल। ओ क्रोधित भऽ कारी रंगक बना देलनि। ब्रह्माजी बजला, मूर्ख, तोरा कोनो रंग पसीन नहि पड़लौ, तोँ तोहर इएह सजा छौ, तू आब सदैव कारिये रंगके रहबे। कौआ अपन कारी रंग देख कऽ बाजल, भगवान, हमरा कारी रंग तऽ एको रति नीक नहि लगैए, कोनो बात नहि, अहाँ हमरा पीरे रंगके बना दिअ। ब्रह्माजी कहलथि, नहि, आब किछु नहि भऽ सकै छौ, किया तऽ तू अपने मंगने रंग पर संतुष्ट नहि भेलै, आब तू सदैव कारिये रंगक रहबे। ओहि दिनसँ कौआ कारी रंग भऽ गेल। खिस्सा समाप्त भऽ गेल। एकर बादो बच्चा सबके उत्सुकता नहि शान्त भेल। आशीष बाजल, मौसी माँ, ओहि बैसारमे बकुला नहि गेल छलै? मौसी माँसँ ई बात किया पूछै छी आशीष? रूपमके माय बाजल, हम आइ स्कूलसँ अबैत काल पोखरि लग देखने छलहुँ, ओहिठाम बकुलाके उज्जर रंगक छल। मौसी माँके रहल नहि भेलै, ओ बिसैत बाजल, बैसारमे बकुला सेहो गेल छल, ओकरा उजरे रंग पसीन छलै, तेँ ब्रह्माजी ओकरा उजरे रंगक रहऽ देलनि। खिस्सा समाप्त होइते ओछानिके सब सरियाबऽ लागल। आइ सब बच्चाके मौसिए माँ लग जे सुतबाक छल। ई आजुक कथा केहन लागल आ कृपया अपन प्रतिक्रिया सेहो पठाउ जे तितली संग दोष लगायबक ई कथा छल।